टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब देखब कि परमेश्वरक मंदिर बनेबा के की सिद्धांत छनि, कोन रीति सँ ओ मंदिर के बनाबैत छथि। अगला दिन हमरा सब देखने छलहुँ हेँ कि परमेश्वर मंदिर बनाबैत छथि, किएक तऽ हुनका अपन मंदिरक जरूरत छनि, अर्थात लोकक जरूरत छनि जे हुनका ऊपर विश्वास राखैत छथि। एहिठाम बतायल गेल अछि जे हरायल लोकक वास्तविक अर्थ की होइत अछि। बिनु यीशुक जिनगी हरायल अछि। यैह एकटा हरायल मनुखक सर्वोत्तम उदाहरण देवल जा सकैछ। आ जे प्रभुमे छथि ओ यीशुक संगे छथि, हुनका हेतु बड प्रतिकूल उदाहरण देवल गेल छनि। इसराइलीक संगे ई बड व्यथित भाव रहैक कारण की छल कि विचारात्मक दृष्टिसँ ओ एहि बातक नहि देखैत रहथिन। मुदा अब जे यीशुमे छथि ओ नव इसराइली के नागरिकता प्राप्त कऽ नेने छथि आ यैह गैर यहूदी सबके हुनका भेटल रहनि ओहि कालमे। उदाहरण दऽ कऽ अहाँ देख सकैत छी कि यैह काल ओ छलैक जाहि कालमे सर्वोत्तम वाचाक परिचायक प्रभु यीशु मसीह ओहि कालमे हुनका सभक बीचमे उपस्थित छलनि। अहाँके प्रभुके शिकायत करबाक कोनो आवश्यकता नहि अछि, किएक तऽ ई अधिकार अहाँके नहि देबल गेल अछि। मुदा प्रभुमे आबि कऽ अहाँ एहि बातक अनुभव अपन जिनगीमे कऽ सकैत छी। कोनो कयने छथि वा कोनो नहि कयने छथि, जतेक अनजान लोग ओहिठाम आबैत रहथि ओ सब ओहि कलीसियामे अर्थात प्रभुक कलीसियामे सम्मिलित होइत छलाह। ई घटना चक्र ओहि कालक छलैक जाहि कालमे लोग कलीसियामे सम्मिलित होइत रहैक आ जाहि बातक वाचा परमेश्वर इसराइलीसँ बन्हने छलाह पुरना नियमक कालमे ओ एखनो सर्वोचित अछि, अर्थात प्रभु परमेश्वर एखनो ओहि वाचाके पूर्ण कऽ रहल छथि। जँ अहाँ संसारक दिस देखब तऽ पाबि यैह यथावत भाव अहाँमे लागल रहैत होइत अछि। अर्थात यैह भाव एखनो अहाँक तंग करैत होइत कि अहाँ कतऽ ठाढ़ छी। कोनो आशा, कोनो निराशा अहाँक जिनगीके परेशान करैत अछि। किएक तऽ बहुत बेर मनुख आशामे सेहो निराश भऽ जाइत छथि आ जहन प्रभु देखैत छथि कि हमर लोक निराश भऽ रहल छथि तऽ हुनका अपना लग सोर पारि कऽ बजाबैत छथिन। यैह काज आजुक दिन कलीसियाक लोक कऽ रहल छथि ओतऽ। मुदा आजुओक परिप्रेक्ष्यमे ई बात करबाक अछि। तहन अहाँ अपन परिश्रमके जे प्रभु यीशु मसीहमे अहाँ कऽ रहलहुँ हेँ तकरा अनेरे नहि बुझियौ कि अहाँक परिश्रम व्यर्थ भऽ जायत। आ जहन पौलुस एहि कथाके लिखैत छलाह तहन ओ अपन परिवारक दिससँ अर्थात मसीही परिवारक दिससँ ओहि बातक राखैत छथि जे दोसर हिस्सासँ ओहि प्राचीन परिवारक किछु सदस्य जंगलक दऽ कऽ जाइत रहथि। आ बिनु परमेश्वरक एहि संसारमे की अर्थ अछि? एक बेर आर सुनियौ कि बिनु परमेश्वरक एहि संसारमे की अर्थ अछि अहाँक जिनगीके? तकर अर्थ अहाँ इएह लगाबि सकैत छी कि जतेक काल धरि हम जीवित रहब, किछु करैत रहब, मुदा एहि संसारसँ विदा अनेरे भऽ जायब। एहि दुनियामे मनुखके अनेरे असगरे छोड़ि देनाइ अछि। ओ अपन पुतऽके अन्हारक बाढ़िसँ ओहि कथाक विसर्जन नहि करताह। मनुख परमेश्वरमे एहि बातक देखैत छथि कि परमेश्वर हमरा ई बात दऽ सकैत छथिन। एहि बातक अनुभव संत पौलुसके भऽ गेल रहनि, तैँ पौलुस एहि बातक कहैत छथिन कि पिता परमेश्वर मनुख जातिके जिनगीमे इजोत दऽ सकैत छथि। किएक तऽ ओ हुनकामे घुसि कऽ, हुनकामे जा कऽ एहि बातक अनुभव केने रहथि। तैँ ओ मनुखके देखैत छथि कि पिताक बिनु, परमेश्वरक बिनु कोनो मनुख प्रतिष्ठित नहि भऽ सकैत छथि आ नहि एहि आशाके साथ अपन जिनगीके जी जियाब सकैत छथि वा जी सकैत छथि। आशाके बिनु संसारमे परमेश्वरक एहि दुनियामे जनाइ वा गेनाइ ओतेक उचित नहि लागैत अछि। ई बड़ दुखद प्रक्रिया अछि कि मनुख अखनो परमेश्वरक दिस ओतेक आशाके साथ नहि ताकैत छथिन। हुनका अपने ऊपर भरोसा छनि, हुनका अपने काजक ऊपर, अपने देहीके ऊपर, अपने ज्ञानक ऊपर भरोसा छनि। हम ई नहि कहै छी कि लोकके अपन ज्ञानक ऊपर, अपन क्रियाके ऊपर, अपन बातक ऊपर भरोसा नहि रखबाक चाही, जरूर राखू, मुदा स्पष्टताके साथ एहि बातक ज्ञान सेहो अहाँके लग रहबाक चाही कि जे किछु अहाँके भेटल अछि ओ सबटा बात प्रभुके दिससँ अहाँके भेटल अछि। पौलुस आशावान तऽ छथि, मुदा ओ किछु अनावश्यक सेहो देखैत छथिन और हुनक अनुभव एहि बातक दिस इशारा करैत अछि। जँ अहाँ देखबै कि इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 13 पद तऽ एहि बातक बताबैत अछि। मुदा अब तऽ मसीह यीशुमे अहाँ जे पहिने दूर छलहुँ हेँ, मसीहक लोहूक द्वारा नजदीकीमे आबि गेलहुँ हेँ। एहि तरह एहिठाम देखैत छथि पौलुस कि मसीहक शोणितमे लोकके हुनक नजदीकीमे अयबाक आवश्यकता अछि, किएक तऽ जे मन्दिरके ओ बना रहल छथि ओ मन्दिर एहि संसारक लेल के छथि, अहीं थिकहुँ हेँ। मुदा कलीसिया की अछि? विश्वासीके झुण्ड कलीसिया थिक। तैँ जँ एहि दृष्टिकोणसँ अहाँ देखबैक तऽ पायब कि अहाँ वा हम परमेश्वरक मन्दिर थिकहुँ हेँ, किएक तो एहि मन्दिरक निर्माण कऽ रहल छथि पवित्र आत्माके सहायतासँ। एखनो ई काज चलि रहल अछि, क्रमबद्ध क्रियाशील रूपमे एखनो ई बात मनुख जातिके बीचमे सम्भव अछि आ ई काज पिता परमेश्वरक एखनो चलि रहल अछि। ओ सब बिनु मसीहके छलाह, मुदा ओ सब अब मसीहमे आबि गेल छथि, अर्थात अब ओ सब मसीहमे आबि गेल रहथि। आ जे दूरी हुनका सभक बीचमे रहनि, जे बन्धन हुनका सभक बीचमे रहनि, ओ बन्धनके तोड़ि देबल गेलैक, अर्थात सभक सब ओ मसीहसँ दूर भऽ गेल रहथि। ई बात ओहिठाम सेहो बतायल गेल अछि। मुदा मसीहके शोणितक कारणे ओ सब अब मसीहमे आबि गेल रहथि। तहन ओ सब बड ऊँच भऽ कऽ एहि बातक देखैत छथि कि अहाँके प्रयास कतेक दूर धरि गेल अछि। मुदा मसीहके अनुग्रहसँ ई बात अहाँके जिनगीमे सफल भेल। हुनक शोणितसँ अहाँ छोड़ावल गेलहुँ हेँ, अर्थात हुनक शोणितक महत्व अहाँके जिनगीमे बढ़ि गेल, किएक तऽ ओ हमरा लेल छथि जे दुनूके एके देलनि, अर्थात हमरा दुनूके एक कऽ देलनि आ फरक कोनो नहि रहल, किएक तऽ देवार जे छल से देवार अब ढहि गेल। अब हमरा दुनूके बीचमे कोनो तरहक देवार नहि अछि। अर्थात पिताके इच्छा छनि कि कोनो तरहक देवार अहाँके बीचमे आ हमरा बीचमे नहि रहैक, अर्थात परमेश्वर आ मनुख जातिके बीचमे कोनो तरहक देवार नहि रहैक, जाहिसँ मनुख प्रभुसँ अलग रहैक आर अपन देहीमे बैर, अर्थात एहन कोनो व्यवस्था नहि आनैक जाहिसँ ओ परमेश्वरक विधिसँ, परमेश्वरक ज्ञानसँ स्वयंके फरक बुझिक आधार पर चलैक। आधार के छथि तऽ प्रभु यीशु मसीह, अर्थात आधार पर चलि कऽ प्रभुके सन्मुखमे आबि कऽ हुनक बातक मानि कऽ ई सबटा बात सन्दर्भित कऽ दैक आ हुनक क्रूस पर जे ओ चढ़ावल गेल छलाह हुनक क्रूसक दिस ओ ताकैत, किएक तऽ जँ अहाँ आत्मिक आँखिसँ देखबैक तऽ अहाँके क्रूस देखाइ पड़त, किएक तऽ परमेश्वर एहि बातक जानैत छथि कि ओ स्वयंके सूली पर चढ़ा कऽ मनुख जातिके बीचमे मेल भाव उत्पन्न कऽ देलनि। परमेश्वरसँ मेल मिलाप कराबैवला वएह छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह। और हुनकासँ आबि कऽ अहाँ जे द्वार छलहुँ हेँ, अर्थात अहाँ जे हुनकासँ फरक भऽ गेल छलहुँ हेँ, कतेक दूर धरि अहाँ चलि जायब। दोनो मेल मिलाप कऽ लिअ, अर्थात सुसमाचार सुनेबाक एहिसँ सुन्दर आ सुखद अवसर अहाँके कहिया भेटत। एहि तरहक तथ्य बिन्दुके अहाँ देख सकैत छी इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय 14 पदसँ लऽ कऽ 17 पदमे। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ देख सकैत छी। और हुनकासँ आबेमे अहाँके किएक दूर भऽ गेल छी, अर्थात प्रभुसँ लगाबैमे अहाँ किएक दूर भऽ गेल छी। आ जहन अहाँ प्रभु यीशु मसीहमे आबि जाइत छी, अहाँ खाली नव देही बनि गेलहुँ हेँ, अर्थात प्रभु यीशु मसीहमे अयलाक बाद आब जे देही अहाँके लग अछि ओ विश्वासीके देही भऽ गेल, अर्थात अब अहाँ बदलि गेलहुँ हेँ। एहि बातक अनुभूति अहाँके हैत, किएक तऽ अहाँके स्वभाव, अहाँके व्यवहार, अहाँके बातचीत, अहाँके उठनाइ बैठनाइ, अहाँके चलनाइ फिरनाइ सब किछुमे परिवर्तन आबि जायत। जँ एहि तरहक परिवर्तन अहाँ अपन जिन्दगीमे देख रहल छी तऽ ई भेल कि उद्धारक अनुभवक दऽ कऽ ओहि बीचमे सँ दऽ कऽ अहाँ जा रहलहुँ हेँ। जतेक काल धरि ई बात अहाँके सन्मुखमे घटैत अछि, अहाँ ठाढ़ भऽ कऽ ओही रीतिसँ ओहि बातक देखैत छी। आर हम एक्के स्थान पर ठाढ़ छी आर एक्के समानतामे ठाढ़ छी, आ तेँ इएह कारण अछि जे विश्वासी जाहि बातक लऽ कऽ प्रभुके अनुभवमे आबैत रहथि ओ एहि बातक अपन समानतामे बुझैत छलखिन। मसीह यीशुमे एक बनावल गेलहुँ हेँ और हमरा सब केओ एहि बातक ऊपर एक भऽ जाइत छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके विश्वास आ हुनक करुणा और हुनक दयाके कारणे सब गोटे प्रभु यीशु मसीहमे जीवित छथि। आवश्यकता अनुसार कलीसियाके समस्त लोक एहि रीतिसँ स्वयंके तैयार करैक इएह छनि हुनक तरीका मन्दिर बनेबाके। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि ओतऽ कलीसियामे यहूदी आ गैर यहूदी दुनू लोग रहथि, मुदा ओ दुनू सब प्रभुमे लिपटि कऽ अपन जिन्दगीके बिताबैत रहथि, अपन जिन्दगी काटैत रहथि। एकर अर्थ अहाँ ई कहियो नहि लगायब जे कलीसियामे सब केओ धनिके रहथि आ केओ गरीब नहि छलाह। सब दिन सब कालमे धनिक आ गरीब लोग रहैक, ओहू कालमे छलै। अर्थात हुनकामे सँ जे केओ गरीब छलाह दोसर केओ हुनका मदद करैत रहथिन, किएक तऽ प्रभुमे, प्रभु यीशुमे ओ सब आब एके देही बनि गेल रहथि। अहाँक नव अनुभव, अहाँक नव बल भेटत, मुदा एकर अर्थ इएह भेल जे अब परमेश्वरक संगे हमर जिन्दगीमे शान्ति अछि। अब हमरा सभक एक दोसर गोटेक संगे आनन्द और शान्तिसँ रहबाक अछि। एहि पदमे प्रभु यीशु मसीहके ऊपर बड्ड जोर देबल गेल अछि। ओ एहि तऽ बातसँ कहैत छथिन कि ओ जँ मनुख जातिके जिन्दगीमे नहि औतीक तऽ मनुख कहियो शान्तिके अनुभूति नहि कऽ सकैत रहैत आ नहि शान्ति प्रदान कऽ रहैत रहैत। अर्थात शान्ति प्रदान करबाक ज्ञान, शान्ति प्रदान करबाक सामर्थ्य, शान्ति प्रदान करबाक अनुभूति सेहो सबटा बात परमेश्वरक ज्ञानसँ मनुखके भेटलनि। पहिल कुरिन्थियोके पोथी तकर 10 अध्याय आ तकर 32 पदमे एहि कथामृतके बतायल गेल अछि। कलीसिया आब एकटा नव मनुखक रूपमे एहिठाम झलकैत अछि। ध्यान दियौक कि आब एहिठाम कलीसिया एकटा नव मनुखक रूपमे झलकैत अछि, किएक तऽ प्रभु एहि संसारमे अपन कलीसिया बना रहल छथि। आब एहिठाम जे अर्थ मिलैत अछि ओ थिक कि गैर यहूदी सब ओहि स्तर पर आबि कऽ आनल गेल बातक बुझैत रहथि जतऽ धरि हुनका सभक अयबाक ज्ञान रहनि, आ परमेश्वर दुनूके ऊँचाइके आ तकर ऊँचाइके पराकाष्ठा धरि हुनका आनैत छलखिन। एहिठाम एक बात बड स्पष्ट भऽ जाइत अछि जे प्रभुक नजरिमे सब केओ सामान्य छथि और सब केओ अहाँके जिन्दगीमे ओ लागू कऽ सकैत छथि। जतेक बातक घटी वा कमी अहाँके जिन्दगीमे अछि ओहि सबटा बातक ओ पूर्ण कऽ सकैत छथिन। हमरा सब एहि तरह देखैत छी कि परमेश्वरक विशाल ज्ञान मनुख जातिक जिन्दगीमे आबैत अछि आर ओहि विशालतामे एहि संसारमे जतेक सत बात अछि ओ प्रभुक दिससँ अर्थात यीशुक दिससँ प्रकट भेल अछि। सैद घड़ी सही अर्थमे यैह भाईचाराक जरूरत आजुक संसारक अछि। जँ अहाँ अपना पड़ोसीक संगे भाईचाराक साथ सम्बन्ध नहि राखैत छी तेकर मतलब इएह भेल कि परमेश्वरक ज्ञानमे एखनो अहाँ अधूरा छी, अहाँके ज्ञान एखनो पूर्ण नहि भेल अछि। प्रयास करियौक ई बात सम्भव भऽ जायत जँ अहाँ स्वयंके प्रभु यीशु मसीहक धियापुता बुझैत छी। प्रश्न इएह अछि, जँ अहाँके यीशुक अनुभव, हुनक प्रेमक अनुभव नहि भेल अछि तऽ अहाँ कहियो ई बातक नहि कऽ सकलहुँ हेँ। मसीह यीशुमे पिता परमेश्वर सही अर्थमे भाईचारा चाहैत छथि आ यैह बात आ यैह सम्बन्ध प्रभु यीशु मसीहमे भऽ सकैछ। किएक तऽ सुसमाचार गैर यहूदीसँ सेहो सिखावल गेलैक, सुनावल गेलैक आ इएह काज ओतऽ सम्भव सेहो भऽ गेलैक। आ एहि बातसँ एहिठाम एकटा बात बड स्पष्ट भऽ जाइछ आ बड नीक आ स्पष्ट तस्वीर उभरि कऽ सन्मुखमे आबैत अछि। जँ अहाँ देखबै इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 18 पदके, आ समस्त पवित्र लोकक संगे नीकसँ समझा कऽ शक्ति पाउ जे हुनक लम्बाई और चौड़ाई और ऊंचाई और गहराई कतेक छनि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी। 18 पदमे अध्याय भेल 2, पोथी भेल इफिसियो, जाहि पोथीके अध्ययन हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ। आ समस्त पवित्र लोकक संगे, ध्यान दियौक, आ समस्त पवित्र लोकक संगे नीकसँ समझा कऽ शक्ति पाउ जे हुनक लम्बाई और चौड़ाई और ऊंचाई और गहराई कतेक छनि। एहिठाम तऽ ई बड छोटटा पद अछि, मुदा एहि छोटटा पदक बड गम्भीर अर्थ अछि। पद जरूर छोट थिक, मुदा अर्थ बड गम्भीर अछि। की अहाँके ई अर्थमे नहि लागैत अछि कि हमरा सब अनर्थ कऽ रहलहुँ हेँ? किएक तऽ पिता परमेश्वर हमरा सभक जिनगी देने छथि, एहि दुआरे हमरा लोकनि एक दोसर गोटेके मदद करी, हुनका लाभ पहुँचाबी। मुदा हमरासँ उल्टे काज कऽ रहलहुँ हेँ। लोकके शिकायत कऽ कऽ, हुनकासँ ईर्ष्या कऽ कऽ, डाह कऽ कऽ हुनका चोट पहुँचा रहल छी, हुनका दुःख पहुँचा रहल छी। ई काज करऽमे हमरा सब खूब तत्पर छी। ई बात सुनि कऽ बड अहूँ दुःख भेल हैत जँ अहाँ प्रभुके लोक थिकहुँ हेँ, बा जे नीक लोक छथि हुनका एहि बातसँ तकलीफ सेहो होइत छनि। यह पद मनुख जातिके ओतऽ लऽ जाइत अछि आ एहिठाम अहाँ पिताक बड स्पष्ट भावमे देखैत छी, किएक तऽ यह स्वरूप देखावल गेल अछि। किएक तऽ एहिठाम यहूदी और गैर यहूदी एकेठाम ठाढ़ छथि। पौलुस एहि बातक रोमियोके पत्री तकर 5 अध्यायमे बड स्पष्ट रूपमे बाजने रहथिन। विश्वासक द्वारा न्याय आ तकर फायदा मनुख जातिके भेटतिक अहाँके राजमे होइत, और अहाँ ई बात अपन जिनगीमे देखबेके। एहिठाम जाहि बातक देखावल गेल अछि ओ विश्वासीके जिनगीके बात कहल गेल अछि। यह अनुभूति अहाँके होइत और अहाँ प्रभुमे बड आनन्दके साथ जियैत और आगाँ आनन्दित मनाबैत रहबैक, अर्थात आगाँ हूँ आनन्दित होइत रहबैक। आनन्द मनेबाक अवसर यह थिक कि अहाँ यीशुके संगे हुनक शोणितमे छी कि नहि, अर्थात हुनक शोणितसँ अहाँ आजाद कयल गेल छी कि नहि, अहाँ छोड़ावल गेल छी कि नहि। मुदा अब तऽ हम एहि बातक सोचैत छी जे हमरा सब प्रभुके समीप बड नजदीकीमे अनेरे आबि जायब करब, मुदा किएक तो हमरासँ प्रेम रखैत छथि। मुदा ई बात सत्यमे हमरा सभक एकटा बड नीक अवसर प्रदान करैत अछि जे हमरा सब प्रभुक लग आबि कऽ, हुनक लग आबि कऽ अपन बातक बहि सकैत छी आर अपन कथाके, अपन बातक बता सकैत छी। प्रभु यीशु मसीहके अवस्थामे आबि कऽ हमरा सब एहि बातक सीख सकैत छी। ओ अवस्था की थिक बताउ? ओ अवस्था थिक स्वयंके पवित्र करनाइ आ परमेश्वरक वचनके अनुसार जिनगीके चलौनाइ। ई काज अहाँ कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँ नहि कऽ सकैत छलहुँ हेँ बा हम नहि कऽ सकैत छी तऽ परमेश्वर कहियो पवित्र वचनमे एहि बातक आज्ञा मनुख जातिके नहि देतिक, किएक तऽ हुनका मालूम छनि कि मनुख कतेक सामर्थी छथि आर ओ की सब कऽ सकैत छथि। विश्वासक लेल प्रभुता करनाइ कोनो पैघ गप नहि भेल। विश्वासक लेल विनम्र भेनाइ, विश्वासक लेल प्रभुक लग गेनाइ आ हुनका लग विनीत आ सरल भावमे आबि कऽ हुनकासँ अथाह प्रेमक लेल भीख मांगनाइ, यह मनुख जातिक काज थिक। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ हम एहिठाम भीख मांगनाइ शब्द आनि देलहुँ हेँ। भीख मांगनाइ शब्द विनम्रताक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ जाबे धरि ओहि तरहक भाव मनुख जातिके जिनगीमे नहि एतेक ताबे धरि ओ प्रभुके सन्मुखमे आबि कऽ विनीत नहि भऽ सकैत छथि। यह थिका ओ सम्भव बात। एहि रीतिसँ आवश्यक यह थिक कि प्रभुमे अपन सामान्य भावक आवधियोक और आगाँ बढ़ि कऽ हुनका लग जाउ, जाहिसँ ओ प्रभुक अगुवाईमे अहाँ अपन बातक देख सकीक। यह बात कालान्तरमे मनुख जातिके जिनगीमे होइत अछि। आ तहन हम किछु प्रार्थना करैत छी जे चुनि चुनि कऽ अहूँ गम्भीर दशामे आबि कऽ प्रभुक लेल प्रार्थना करैत रहू। हम किएक एहि बातक बाजि रहलहुँ हेँ कि जँ अहाँ प्रभुसँ प्रार्थना नहि करबैक, जँ अहाँ प्रभुसँ विनीत भाव भऽ कऽ कोनो बातक नहि मांगबैक, तऽ अहाँ संतुलित भऽ कऽ अपन जिनगीके नहि चला सकलहुँ हेँ। हम किएक नहि प्रार्थना करी, ई बात बहुत बेर कहलनि। बड खुशीक बात अछि, अहाँ जरूर प्रार्थना करू, किएक तऽ प्रभुक सन्मुखमे अयबाक एहिसँ नीक आर कोनो यंत्र नहि थिक। यैह बात मनुक्खकेँ मजबूत करैत अछि। जँ अहाँ प्रार्थनामे अपन जिनगी बिताबैत छी। प्रार्थना करबाक लेल ई बातक बताओल गेल जा सकैछ वा बताओल गेल अछि। आब ओ सब प्रार्थना कयने रहथि आ ई सब एहि बातक बताबैत छथि। आर प्रभुमे अहाँक कथाक सृजन कयल गेल अछि। आ यैह ओ कथा स्मृति अछि, यैह ओ कथा अछि जाहिमे अहाँ समापनक देख सकैत छी, अर्थात अहाँ अपन जिनगीके शान्तिक दिस बढ़नाइ देख सकैत छी। किएक तऽ बहुत बेर समापन निराशाक दिस इशारा करैत अछि आ बहुत बेर समापन जहन अहाँ प्रभुमे छी तऽ महान आशाक दिस अहाँके लऽ जाइत अछि, जतऽ प्रभु यीशु मसीह अहाँक लेल ठाढ़ भऽ कऽ बाट जोहि रहल छथि। देखियौ कतेक नीक बात अछि। साधु पौलुस एहिठाम कहैत छथिन कि प्रभु यीशु मसीह ठाढ़ छथि, ओ अहाँक दिस ताकि रहल छथि, ओ अहाँके बजा रहल छथि, ओ अहाँक लेल बाट जोहि रहल छथि। एहि तरहक विनम्र भाव एहिठाम प्रभुक दिससँ आबैत अछि। आब जाहिठाम प्रभु यीशु मसीह अहाँक लेल ठाढ़ छथि, ओतऽ अहाँ हुनका लग जा सकलहुँ हेँ। किएक तऽ बहुत बेर लोक नीक नीक संगीत गाबि कऽ प्रभुके प्रसन्न करबाके प्रयास करैत छथि। इहो एकटा स्पष्ट भाव भक्तिके थिक। अहू बातसँ बहुत लोक जे परमेश्वरक पवित्र पोथीक जानकार छथि ओ अनभिज्ञ नहि छथि, एहि बातक ओ मानैत छथिन। हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि परमेश्वरके मन्दिर कोना बनैत अछि, परमेश्वर कोना कऽ अपन मन्दिरके बनाबैत छथि, कोन तरह ओ प्रयास कऽ रहल छथि। अर्थात प्रभुक प्रयास इएह छनि कि सम्पूर्ण मनुख जाति उद्धारक बाट दऽ कऽ जाइक आ सबके उद्धारक अनुभव भेटैक। इएह बात एहिठाम प्रभु अपन प्रेममे कहैत छथिन। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।